मीठा और चटपटा वीडियो देखबाक के लेल सब्सक्राइब करी मैथिली बाजार चैनल के आ संगे घंटी के निशान सेहो दबाबी। की भेलै बौआ, भूख लागल छौ? घरमे न पाइ छौ, न आटा छौ, न चावल छौ। या पथिया कोनिया बेची छियौ तऽ आटा लेबो तऽ रोटी बना कऽ देबो। माय गे, फटक्का कीन दे। हैया रुक बौआ, बहुते कीन देबो, रुक। अखन बेचै छियै ने तऽ बहुते कीन देबो। हे छठ परमेश्वरी, दुखिएके दुख दै छ। एक तो भरल जवानीमे कमौआके छीन लेल ह। जेना तेना छिट्टा बेचके गुजारा चलै छलै, एकोटा ग्राहको नहि आबै छै। जहियासँ ई सब सूप कोनिया बेचाए लगलै हन पित्तरके, तहियासँ हमनीके तऽ रोजी रोटी मरि गेल छै। कोइ खरीदियोवला नहि आबै छै, सब पित्तरेसँ काम चलै छै। केना गुजारा चलतै? दू दू धियापुताके केना पालिके पोसिके बड़ा करतै? हे जाखाके जाख रखल छै। एकटा भूख लए कनैए, एकटा पटाखा लए कनैए। नहि कान बाबू, कोइ ने कोइ अयबे करतै, लेबे करतै। तकरा खियाएबै आ तऽ बेच के आटा, कोइ ने कोइ अयबे करतै। कान तोरो दैया गे, फटाका कीन देबो। भगवान सब देखै छथिन, केहनो ने केहनो गुजारा हेबे करतै। किया टेंशन लै छी? नहि कान, तोरो फटाका ढेका फटाका यहाँ काटि। नहि कान, नहि कान। ये ई कोनिया केना छै एगो? मालिक की 50 टके लगा दे। ई बड महग अछि। देहा दुआरे नहि कोइ लैए अहाँ सबके की? कनि मनि आओर पाइ लगा के जे छै से पितरिये वाला किया नहि लऽ लेतै, जे कि जे सालो साल चलतै? बस नहि लेब। नहीं हो मालिक, लऽ लियौ ना। नहीं, बच्चा नहीं सब लेब। देखियौ कनी है, लऽ नहीं लियौ लेब, ना। नहीं लेब, नहीं आइ लेब। लऽ लियौ ना, बच्चा सब भूखे छै। तकर हमही ठिका लेने छी की? तऽ लऽ अहाँके लियौ बच्चा ना। भूखा है तऽ ठिका हमही लेने छी की? हम नहि लेब। अच्छा, लऽ लियौ, लऽ लियौ ना मालिक यौ। हे छठी मैया, केना दुखियाके गुजारा हेतै? एकटा छिपे कोनिया बेचके तऽ गुजारा भेल छलै। सब पितरेके काज करिते आओर दोसर कोनो काज करै लए कह जेबै तऽ कहतै कि छुआइए गेलै। कोना गुजारा हेतै? कथी काम करबै? कुछो करबै, बर्तनो मँजबै दोसरके घरमे तऽ कहतै कि छुआइए गेलै। केना पलबै? हे बौआ, नहि कान बौआ। भगवानके घरमे देर छै, अन्धेर नहि छै। नहि कान, नहि कान, नहि कान बौआ। भगवानके घरमे देर छै, अन्धेर नहि छै। नहि कान, नहि कान। हे भगवान, केना गुजारा हेतै? भूख से हमर बौआ कानै छै। अच्छा, चुप, चुप। नहि कान, नहि कान, नहि कान, नहि कान। कोन वाला लेबै? पीतर उतर वाला नहि लिअ ने, ओ रेडीमेड होइ छै। ओ सब शुद्ध थोड़ी होइ छै। जे अपना बनबै छै से शुद्ध होइ छै ने बाँसके। हम लऽ लै छी बाप दादा परम्परा जे कहि रहलै, हम वएह करबै कि अपना मनसँ किछु कऽ दियै? रेडीमेड जमाना रहै। ठीक छै, हैया लऽ लै छियै हम। केना दै छियै ई कोनिया? मालिक, 100 टका के दै छी। 100 टकाके दै छियै? अच्छा, ठीक छै, हैया दै छी, रुकि जाउ, दऽ दियौ। ठीक छै, हम जाइ छी। केना छै ई पथिया सब? ई 200 टका के छै। ई ई छोट यऽ, ई नहि लेब। ई ई देखा दिअ ने, ई नमहर यऽ। कते दाम छै? 200 टका। 200? हँ। कम बेसी कनि कऽ दियौ ने। अच्छा, जे हेतै छठि भऽ जेतै ने। 200 टका कोनो बड़का भारी चीज नहि छियै। पाबनि सबसँ पैघ होइ छै छठि महारानी। लऽ लिअ, दै छी। हे छठ परमेश्वरी, एहने दया बनाए रखू हमरा पर। एहने दू चारि टा ग्राहक आउ भेज दियौ, हमर बच्चा सबके भूख भऽ जेतै। चल, अब तऽ ओकर खानो के जुगाड़ भऽ गेलै। ओकरा फटक्को कीन देबो। 2 दिन से चलबे करतै, 2-3 दिन है भाई। ठीक छै, चल। कनिए नहि, ढेर सारा फटाका लऽ देबो। चल, उठ, उठ बौआ, चल। अहाँ सबके हमनी सबके तरफ से छठ पूजा के हार्दिक शुभकामना। और हमर मैथिली बाजार यूट्यूब चैनल एनाहिते अहाँ सब देखैत देखैत रहब और जे छै से चैनल के सब्सक्राइब करब और शेयरो करब और बेल आइकन जे छै से सेहो दबायब। आ छठि पूजा में उ रेडीमेड नहीं खरीदब और जे अपन छै गाम के ई बांस अपन वाला जे बांस खरीदब। वाला से खरीदब। सबसे निवेदन करै छी। ई होइ छै कोनिया, ई होइ छै पथिया, और ई होइ छै सबसे ज्यादा शुद्ध। शुद्ध। ठीक छै। जय छठी मैया। जय।